की भेल? देख देख, ई उल्टी करे। देखे नहि छै की भेल, उल्टी होइ छै। अखने तऽ मोन अहाँके ठीक छै, घुमे आ घुमे आ करै छलियै, उल्टी करे लगलियै। की भेल ये? चक्कर उकर दे है? चक्कर आबैए, उल्टी होइए। ओहो, की हे, पंखा बंद भऽ गेल रहै ने, ओहि पर जे गर्मी पर अहाँके उल्टी होइत हो। उठू उठू उठू। खट्टा खायके मोन करैए कनि कनि। खट्टा खायके मन करे पे आइए, खट्टा खायके जे मन करे एनामे तऽ बुझाइ गड़बड़ बात। ए, गड़बड़ गड़बड़। आँय? भरि दिन अहाँ हमरा से काम करे में रहै छी, बर्तन बासन। न जब उल्टी होइ है औरत के आ खट्टा खायके मन करे है तऽ ओ माय बने वाली रहे तब होइ है एना, बुझलियै? आ अहाँ हमरा की कहे, शादीके तऽ हमरा लगे 20 दिन नहि भेलै हन, आँय, अहाँ माँ बनि गेलियै। के बुझाइ है पेटो बच्चा उच्चा है, बुझलियै? है, बर्तन सब माजै छियै, बड़ खाना बनबै छियै ओते ओते। हँ, तऽ खाना उना बनबै छी तऽ ओहिसे उल्टी चक्कर होइ है आबै ने? छै, उल्टी होइ छै। दिमाग सठिया गेल हमरा के, आँय, दिमाग सठिया गेल। अरे, अहाँ फालतू की बाजै छी? हाँ? हम- देखै छी हमरा तबियत खराब है तऽ अहाँ इंजाम लगबै छी हमरा पर। ओ, हम फालतू बजै छियै? हमरा से गद्दारी आ झूठ? आँय, आइये सच बाजू तऽ कोनो चक्कर उकर है की? है नहीं यौ, चक्कर ककरा से रहतै? आँय, तऽ उल्टी किया होइ है? उल्टी किया होइ है? देखै छ ये, अहाँ अपन कसम खा दो। एहि खाना में किछो मिला देने हेबै। ओ, हम जहर मिला देने छै? नहि, उल्टी होय वाला एकदम टैबलेट छलै। आँय, देखै छ ये, बाजली कि नहि सच? थर जकाँ सुने है। ये बाजू ने, ककरो से चक्कर उकरो है? आँय? नहि नहि, अहाँ की बाजै छियै एहन बात? तऽ नहि बजै छियै तऽ उल्टी फेर होइ है किया? खट्टा खाके मन किया करे है? आँय, जब देखै छ थर होके सुनि रहल। ये देखियौ, जब औरत के जे पेट में बच्चा उच्चा नहि रहै है तऽ उल्टी नहि होइ है, बुझलियै? हमरा भौजियोके एनाहिते होइ छै, तऽ ओ माय बनै वाली छै तऽ ओकरा तऽ बुझलियै कि शादीके एक साल भेल छलै तब भेलै, लेकिन अहाँ तऽ हमरा 20 दिन नहि भेल हन, आँय, आ उल्टी कऽ रहल छियै। चक्कर उक्कर है ने? खा जाओ, हमर कसम, हमर कसम खाओ। नहि नहि, अहाँके कसम हम नहि खायब, हम सच सच बतबै छी। हमरा चक्कर यऽ। अब देख। हमरा पेट में 1.5 महीना के चक्कर हो बच्चा तो यऽ। पहले की हम बोली, पहले के हम बोली हैं मैं बाप के थी, ये ना ना बात है। कते दिन के हैं? 1.5 महीना के। बाप रे, 1.5 महीना तो तोहर एक मतलब हो, तोहर माय बाप जबरदस्ती हमरा बियाह करबेल को हैं? तो माय बाप के क्या निकल हमरा के अपना यार से कह दी हैं? क्या निकली? इएह दुआरे अहाँके नहि कहै छलहुँ। इएह दुआरे नहि कहै छलहुँ। तू माय बाप के क्लियर कट कहि दीही, तऽ- जनही तऽ बियाह करा दी तू। तऽ एके मतलब कसम तू खुआबऽ लगलियै, ताहि दुआरे हम बाजि देलहुँ। हैं? तऽ हम नहि। कसम खुआबे लग, एहिके मतलब हम नहि बुझतियै तऽ तब घेर में हम ढोल बालि लीती हैं? हैं गे, अब कक्कर बच्चा है, कक्कर के है, कहाँ के हो? हमरा नैहर के छै। नहीं। करेलियै एकरा केना क्या रहै होइ छै, नहि रहै छै। क्या गो रहतै? एगो रहतै ने। की? आ क्या गो? एके आ गो क्या रहतै। गो बात छै? किया लड़ै छी? ओहो, आओ भौजी, ओहि के इंतजार छै। की होलै? आइए, कोन क्रम के हम अथी केने रहियै जे हमरा पर एना केलियै अहाँ ये? हम की केलहुँ? केहन सुन्दर तऽ कनिया, एहन सुन्दर बियाह ओ। करा देलहुँ। अहाँके हम दुश्मन छलियै? हैं? की अहाँ सब की भऽ गेल जे बाप रे, हम कहलियै देखै लए जाइ छियै। अकरा से पुछियौ, खोखा खोखा करे। आ की भऽ गेलौ? हम कहलियै देखै लए जाइ छियै, एकर तऽ तबियत खराब छै। तबियत खराब है, आ तेहन तबियत खराब है कि कहब न, हमरा तऽ लगा हार के पता छै, जबरदस्ती ढोल बान्ह लिअ। की बाजै छी बात, किछु समझमे नहि आबैया। अकरा पेट में बच्चा है। बच्चा छै तऽ आओर नीक बात ने, बियाह भेलै, बच्चा भेलै तऽ आओर नीक बात। हाँ, नीक बात रहिते मिठाइयो खियैती अहाँके। हँ, तऽ खुआ ने। ए, लेकिन तेहन बात है ने, कहे 1.5 महीना के बच्चा है। 1.5 महीना का? हाँ। अगर ई बात सही छै? हँ, सही छै। देखियौ। हँ गै, तहन मैं तऽ कहै छलहुँ हमर बेटी बड़ ओरियायल पोरियायल यऽ, तऽ ताहि दुआरे हम बियाह करा देलियै एहि बेचाराके। माय के की पता, माय हमरा जबरदस्ती बियाह करा देलक एकरा। हँ गै, तऽ तहन तऽ तू हमरो उखल्लू बनबै छह ने? हँ, जखन तोरा बियाह करबै छलियौ आ जखन तोहर माय बाप आइ भौजी, जब एहन बात छलै, अपना माय के कहिते कहिते कि हमरा हम की पता यौ बौआ, पटेने छी केहन छौड़ा बला मोरा। की छै? आइ? हँ, एकर माय तहन झपलक हमरा सँ। झाँपलक? हमरा तऽ लगे अहाँके पता आइ छै। हमरा नहि पता छल जे सब खुआ दियौ। जबरदस्ती हमरा अथी करै हमरा छै। की पता? पता हगाई। हम कहीं के रहली हाय। आ गांव समाज में सुनते तोरा जौन ई छलो करे का ई छलो तोरा, तहन तोरा पता छलो न पहिले। तू केन कहली का कत ककरो गर्दन काटलियै हम? हाँ, हम प्यार करे छलियै, लेकिन प्यार हमरा करै बच्चा के छलियै, विषय में मैं नहीं पता छल। हाँ, बच्चा तऽ प्यार मर करै छली तऽ यरबे थोड़े उड़ेर जैते। मेरा पर उड़ेर केन जैते। कहली? हाँ, ई तऽ कहत हम तोरा, हमरो तू फसमै फसबै छ? हाँ। नहीं भौजी, यहाँ सबके चाल है, अभी छुपाबै छी हमरा, बुझलियै? आइ नहि हाँ। बुआ जे कसम ए, खुआ लिअ, हमरा नहि पता कसम छल। खुआ पता लिअ। यऽ, हमरा पता रहतै तखन हम एहने काज करतै? हाँ, तऽ एकरा माय बाप के बोलबियौ। बोलाओ फोन कऽ के अहीं छी ना अगुआ? हमर माय बाप एतऽ नहि छै। हँ तऽ नहि हो तऽ बाप दादा खानदान तऽ होतौ। आगे कहियो तोहर गाल नहि चुप रहै छौ। हँ, सिमरिया कहियो गेल। तोहर ठोर लब लब गंगा नहाय लगलो ने, उद्धार कऽ देलकौ तोरा। आँय? हमरा समझ मे नहि आबै, हम कहलियै कि जाइ छियै देखै लए केना छै की छै, हम नहि छै। भौजी अखन क्लियर कट कहै छी, हम एहन औरत के नहि रखबै। कथी के हल्ला होइ छै? ओ देख, गाँवो समाज मे हल्ला पहुँच गेलै। अरे गाँव समाज मे हल्ला ओ भैया कोनो बात नहि है, बुझाओ की कहिया अखन हम, अरे छोटा मोटा प्रॉब्लम है। छोटा मोटा प्रॉब्लम छै, एहिके लिए महाभारत करबी हैं? अरे महाभारत नहि होइ छै, की कहौ। ओ कहबो ना तऽ महाभारतो से बेहतर है, बुझलक? कथी करै छै? अरे हमर कनिया माय बने वाला है, बुझलक? ए, तऽ माय बने वाला छै, तोहर कनिया माय नहि बनतौ तऽ केकर कनिया माय बनतै रे? तऽ खुशी के बात नहि, एहिके लिए ढोट ढोट करबी? ई खुशी के बात। लड़ाई झगड़ा करबी? अब बताब, तोरे पता चलता कि हमर कनिया 1-1.5 महीना पहिले से ककरो वाला बच्चा लोग के एल है, तऽ केहन लगता? तमीज में बात, तमीज में की बात। ओनाहिते हमरो कटकटा के लगले हन। पूछ इएह भौजी अगुआ छलै आ करबेलकै, अखने हम मुँहा मुँही करवाइयो देलियै हन। की भेलै, हमरा बियाहके अभी 20 दिन भेलै, 20 दिन होबो नहि केलै। हँ, बुझलियौ हम, पता है हमरा। बराती तऽ तहुँ गेल छला। की कहै छै? एकरा 1.5 महीना के बच्चा है, अब बताब। अयो हमरा की पता? हाँ? की पता? नहि, अहाँ हम सबके अगुआ सबके नहि पता रहै छै? केहन बात करै छी अहाँ? अहाँके जे शपथ खुएलियै हमरा नहि पता। एकर माय देखै छलै हमर बेटी बड़ ओरियाल एहने फोरियाल। अब काज बताउ। करै छी हमहूँ अहाँ? देखै छलियै आँय बड़ भौजी, ओरियाल फोरियाल जेकाँ। एकर माय बाप नहि छै कि मतलब कथी कथी करवा देबै? ई तऽ कहू तऽ ई ककरो गर्दने काटलकै हन ने? हाँ? हम गर्दन बियाह काटे करै उटे वाला लए बात छलियै। नहि भौजी, हम एहन निर्लज्ज औरत के पति। नहि रखबै, बुझलियै? हाँ, तऽ एकर माय बाप के तखन कहियो फोन कऽ कऽ। कहियो। माफ कर दियौ, हम आबि गेल। ई एहन माफ मुँह कर काला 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 नहीं कहै छी हमरा हैं? समझ में अब जाए ने नहीं ओहि गरबा के साथ में दोसर के निधन में औलाद ई रखता है हैं? बताओ, नाम रहतै? गाँवो घर में कते कलुआ दोसरे के बच्चा के लोग तौर पर पड़ल है, कते दोसर आ ई तऽ अखने बुझबो करतै तऽ बुझा हमरा गाँव घर चलनाइ मुश्किल भऽ जायत। चल हमर याद छै ताहि दुआरे हम झाँपि तोपि के बात कऽ रहल ओ छी हैं? की कहिया झाँपि तोपि के की बात रखै, झाँपि तोपे वाला बात आब नहि रहतै। हम सीधा बजे भौजी हाँ। अहाँ अगुआ छियै, ओकरा माय बाप से बात करू, कहियो ओकरा लऽ हम जेतै। की हाँ करबै माय बाप से? या तऽ अहाँ ई कहबै ने तऽ बच्चा के गिरवा दियौ लऽ जाकऽ। हाँ गिरबा दियौ, हम ओहन काम नहि हमर करै माय छी। बाप के नहि कहबै, माय बाप मरि जेतै से हो गेल। हाँ, करे से पहिले तू ही नहि मरे, तू ही मरि जो ने। आ जेकर गर्दन बन्है छै से मरि जेतै। कालू देखै हाँ, से ने बुझलियै। मुँह से तऽ गंदा बात निकलै छै, बुरा लगतौ केतबो छौ तऽ कनिया छौ तोहर, ओ, लेकिन कह, एहन एहन कह। लोक सब निर्लज होइ छै, पतित होइ छै, होबे हैं? करे, होबे करे, कहक जे करे। कुमारे में जे छै ढीर पेट हमरा मारतै, तकर कोइ बाद जे दिक्कत छै नहि। दोसर के जे छै गला में बान्हि देतै। आगे आइए अते जवानी के उछाल मारैत रहै तऽ ओहि छड़ा से बियाह कर लेतू। ओ चलो बियाह नहि केलकै। ई बियाह नहि करतै, आब मजा लेतै हिनका। आब जे छै माय बाप के जे छै माय आबैया। बेचारा बेगर माय हम बाप कतौ के रहलियै? एगो विश्वास पर हम बियाह दोसर के माय बाप नहि छै हैं? हाँ? दोसर के सर समाज नहि छै, घर परिवार नहि छै? एहिके मतलब हमरा माय बाप नहि तऽ केहनो से करवा देतै, सब विश्वास सब पर भौजी के चाही। हाँ, भौजी के हमरा चाही। जे करब मारब हाँ, मारब, हम जे गलती मारब आ केलहुँ से तारब। तऽ हम केबे केलहुँ। आ ये कान पकड़ै छै दिनका बाद ककरो हम बियाह नहि अब करब। बताब, आब हमरा अभी बियाह कभी- हो, बियाह हो तकरा अगर छोड़ै छी तऽ आ नहि तऽ छोड़बो जे करबै तऽ कथी बात के कथी कहबै रीजन? हम तऽ एकटा बात कहै छी, देखू अहूँके पता अइ, 4 आदमीके बात पता छै। एकर माय बापके बजबियौ कि केतबो कोना खीजा, एकर माय बापके कहियौ, नहि कहबै तऽ काल्हि भने जे छै हाँ, कहियौ अहीँके ओकरा मुसीबत माय-बापके, पड़त। ठीक ओ छै? ओकरा माय बाप के कहिए कि हम की करबै, कहिए कि ओकर माय माय बाप बाप, की कहतै? ओकर माय बाप तऽ सीधा की कहतै, आब जे जेना भेलै आब रह। तक तक ओकर बेटी ए, पागल, हम पागल नजर आबै छी क्या? तखन कही, तखन ई कही। तोरा गलती छै नहि ने? नहि, माय बाप के नहि पता लागल। नहि, फांसी पता लगा लागल लेबै। छै, किया कहबै? मार मारल होइ किया छै, नहि काटि कहबै? दे। तऽ तोरा माय बाप के नहि पता चले तऽ की तोरा हम रह देबो? हियाँ फांसी लटका देबो, बुझलिही कि नहि? नहि। पता नहि अपना समझ करिया में नहि ते आबै। यरबा के साथ में केने छला से आब ई करैत रहै एकरा साथ में। ओ भैया तोर जा झलक ए, तू घर हम तऽ घर जा रहल छियौ। अरे माय बाप के फोन कऽ के बोलाब छै तब तोरा आरके कहबा अइहा, बुझलक? हम अखन जा रहल छी, लेकिन बात के जे छै ने हाँ। कनि कम से कम दाबि कऽ चलै, बुझले? सोचने जा। रहियै की भऽ गेल। जा आब देखा के माय बाप के बोला के देखा की करबाब हम छी। जाइ छी। अपन जे नौ करै छाइ, छथि से अपन ए, करब, ठीक छोड़ि छै देबै, ने? की करबै? हाँ, तऽ अपन फरियाब, नहि तऽ एहन आ, एहि सबमे अकेले हाथ चढ़ा कऽ मारि अकेले देब। रहब। ठीक छै ने?